अरे पानिमे नहि सितुआ रहै एना फटि जाइ है। अच्छा अच्छा अच्छा, बुझि गेलहुँ। हँ, अरे ओ बियाहो या उपनयन सबमे काज अबै छै। मखान के पत्ता। सितुआ घोंघा अलग है, घोंघरी अलग होइ है आ सितुआ अलग होइ है। खुरचैन। हँ, खुरचैन खुरचैन। तऽ वएह खुरचैन एना छलि, बुझलियै? सीधे हमर पैर गेलै जमीन, खट कटि गेलै, नहि बुझल, बुझलियै? आ एकदम नहा रहल छै तब आ बड़ी देरके बाद छन छनेलै तऽ ऊपर जे गेलै तऽ खून निकलै, बहुते कटि गेलै। हमरो करै छै तऽ हम गाछ सबसँ नहि तोड़ियै। ई महीनामे नहा ही हम पहिले खुरचैन होइ लेकिन छै, हम आब नहि करीब होइ छै सर। 7-8 सालसँ नहि नहाइ आम छी। ताम जे छिलै जे छलियै। घसि कऽ। हँ हँ, ओकरा एना घसि दे तऽ कटिन बनि जाइ है, आमके छिलै है। ओ वएह ओ खुरचैन। कोनो कीड़ा होइत हेतै हँ ने? सितुआ सितुआ। अरे ओ अथी जाइत होइ है ने, कथी नाम? हरशंखा। आँय? हरशंखा। नहि नहि, खाइ है ओ, वएह बताबै छी। जे मोती निकलै छै। आँय? मोती। हँ, मोतियो ओहिमे है तऽ ओ मोती ओ अपना आरके गाँवमे जे पायल जाय ओहिमे नहि रहै, समुन्दर सबमे जे पायल जाइ है ओहिमे। ओना एहि बच्चो पर बहुत नीक वीडियो भऽ सकै छै। कहने तऽ रहिते देखै छै, कामो काज नहि। लेकिन हम ई करब, हम किया रखबै? लेकिन नहि दे। एगो मुझ देख तखन के करबै। देलक, मानि लिअ किछु भइए गेलै। कट्टा हँ, नहि, नहि। से बच्चा लऽ कऽ अबै। दोसर के धिया पुता तबियत खराब। रहते फेर छै। एकरो बजाबै, ये मेरा बच्चा है। नहि, दोसर अपन बच्चा रहतै तऽ एगो बात। हँ। अखने कहतै फेसबुक वाला सब जे ये। देखलियै ने, ओ जे फोन कऽ देलकै से ओतऽ जे जाइ छलियै से वीडियो उड़ाओ। हँ। नहि, ओ बच्चा महकैत हेतै, ओ बच्चा के हम देखब। आँय? महकैत हेतै बच्चा। अहाँके गमछा देखियौ ने, ओहो महकैए। हम्म। पसीना एते छै। हवा बहि जेतै ने भगवान। भगवान किया बहि जेतै? अरे कनि हवा बहि जेतै ने भगवान। ओना देखैमे साफ सुथ छै। चलू, अहीँके बच्चा रहत, मतलब अहाँके बच्चा रहत, अहाँके बहिन मतलब छल से खतम भऽ गेल यऽ। हे, छोड़ दे, दोसर के धिया पुता। लेकिन पाँच छः गो बच्चा रहते, बुझलियै? निकम्मा पति है, पाँच छः गो देखै छी। ई भूखे टेबा है। अरे तू बकरी खोल रे, तू बकरी खोल गा। आ देखी, ई भैंस छोड़ के चले ला, ककरो ककरो कनी अलग लगती रहा, मजा आइत रहा। कियो जे हमरा उपराग देले तऽ एगो हम तोड़ि बनेने देबो छियै। हम। हमरा 12 गो बच्चा है, सब बच्चा है हमर हेल्प करै बाल बच्चा। तऽ बवाल मचि जेतै फेसबुक पर। खूब मारत। बुधनी है हमर घरवाली बगलमे। हाँ, हम निकम्मा एक रेडियो लऽ के क्या क्या रेडियो बजा रहल छै रे, आ एकदम डोल लऽ के आबे, पटकि के खूब मारे, ओध बात कर।